जीजाजी के गांव हमरा बड़ निक लगैया, पिपरा के छाँव हमरा बड़ निक लगैया। जीजाजी के गांव हमरा बड़ निक लगैया, पिपरा के छाँव हमरा बड़ निक लगैया। बाबूजी के अपन छी हम दुलारी, ससुरा में जेबै बन जेबै खेलारी। हरे जीजाजी के गांव हमरा बड़ निक लगैया। ए, जीजाजी के गांव निक लगैया। ये की करै छियै? देखै नहि छी भौजी, अंगना घर बाहर रहल छियै। ओ काम काज नहि करब तऽ ओहो कहबै हमर ननद मर्दान में कामे नहि करे है। कहली की की से हम जाइ छी बाजार। बाजार? हाँ। ओते सवेरे किया? देखी अहाँ के नहीं मालूम है कथी है आइ भौजी? करवा चौथ के व्रत है। करवा चौथ पाबनि आइ छै? हाँ। आइ अरे भौजी, ई करवा चौथ पाबनि की होइ छै, किया करै छै लोक? अरे हर सुहागन अपना पति के लंबी आयु के लिए करे है, बुझलिए ना? यानी कि हर सुहागन ई करवा चौथ व्रत अपन पति के लंबी उम्र के खातिर करे। हाँ। ओ त हम तऽ भौजी ताहि दुआरे कहली है कि आइ सबटा काम काज अहीं के करे अच्छा पड़त। हमर दुलारी भौजी, एगो बात कहू? हाँ, एगो तऽ केना, करवा चारि गो बात कहू ने। करवा चौथ व्रत हमहूँ करबै ने, आखिर आइ ने काल्हि हमर बियाह होतै। अहाँ केकरा लेल करवा चौथ के व्रत रखबैये? बियाह तऽ होतै ने। हम तऽ अहाँ के भैया के लेल करवा चौथ के व्रत रखै छी, कियाकि अहाँ के भैया के हम आइ चलनी में देखबै, अहाँ के भैया के आरती उतारबै, अहाँ के भैया के गोर लागबै। हमरा तऽ घर वाला ताहि दुआरे करबै। अहाँ के के है जे अहाँ करबै करवा चौथ के व्रत? हमरा? हाँ? हमरा कहाँ कोई है, बस एनाहि तऽ कहि देली। हँ, हमरा तऽ बुझाइ अहूँ केकरो से इश्क लड़ा के एलियै की, एते दिन जीजा हियाँ रहलियै तऽ। केहन बात करै छी भौजी, केहन बात करै छी? जीजाजी के भाई से तऽ खाली हमरा लड़ाइए होइत रहे, वहाँ प्यार बड़ा तकरार होइत रहे। की करी? की बजै छी अहाँ? आइ कहली आइ कहली की आइ खाना पीना बनि गेलै है। हाँ। आ खाना पीना खा लेब। हाँ। आ जते काम धंधा होते घर में सबटा अहीं के करे पड़त, कियाकि हम हमरे। सहल छियै भोरे से। अहाँ सहल छी तऽ हम कोन सा चारि छिपा खेलियै? हमहूँ तऽ कुछो नहि खेने छी, पानिओ तक नहि पीने छी। तऽ नहि पानि पीने छी तऽ काम कऽ लिअ, खाना खा लेब ध्यान से। ई नहि कि खाना छोड़ि देबै, खाना बनल है, समझलियै ना? अहाँ जाउ, हम खाना हम खा लेबै। बाजार जा रहल छी। अच्छा ठीक है। हाँ, कथी लए जाइ छी बाजार? अरे सामान सब नहीं लेबै, फल फूल लेबै, चुनरी लेबै, चूड़ी लेबै, लहठी लेबै, सबटा सामान चढ़ेबै तऽ नहीं लेबै? केहन से कहै छी, कुमारी लड़की नहि कर सकै है ई पाबनि करवा चौथ के। अहाँ तऽ खेलकरी भऽ गेलियै, जते अहाँ गेली ने जीजा हियाँ तते खेलाड़ बन के चलि एलियै। अच्छा जाओ। तऽ खेली नहीं तऽ खाली घूरी घूरी पूछे ला आबैया। ठीक है, काम काज कऽ लेब, खाना खा लेब, बुझलियै ना? ऐसे नहीं कि भूखले रहि जायब। जा रहल छी हम। गेलै भौजी। करवा चौथ व्रत ना हर सुहागिन करे ई व्रत अपन पति के खातिर, ताकि पति के लंबी आयु रहे। तो हमरो जे है पति से कम है के आय? और नहीं तो हम आइ कुछो नहीं खेने छी, पानियो तक नहीं पीने छियै, तऽ ई करवा चौथ के व्रत हमहूँ करि सकै छियै। हाँ, एक बेर हुनका से पहिले बात कर लै छी। भौजी देखते तो नहीं ना, चलि गेलै। कते नीक लगतै हमहूँ जे करवा चौथ के व्रत करबै तऽ। उठाइए ना। ई कका फोन चल ले। उठाइए ना। बुझा ई तो भैया का साइड के फोन है, फोफी के। उठाइए कथी ला ना। फोन करके देख ले। हाँ हेलो साली जी। हेलो, कहिए क्या बात है? बात की रहते, अहाँ तऽ अपना मन से अखन तऽ फोनो नहि करै छी, तेनाहिते अपन घर ले तेनाहिते अहाँ बिसरि गेली किया? अरे बिसरे कहाँ है डार्लिंग, बिसरे कहाँ है। अब ये गाड़ी साफ कर रहे हैं, जा रहे हैं दूसरा साइड पे अखन। दूसरा साइड पर? हाँ हाँ। लेकिन अखन कतौ नहि जाके छै। किया? किया कि एगो बात कह के छलै अहाँ से। अरे कौन बात, बाजू ना, कौन बात? बात ई छै कि आइ ना करवा चौथ है। ओ आई करवा चौथ है? हाँ। बुझिए हमको तो पता ही न था, बढ़िया की है याद पार दिया आपने। तऽ करवा चौथ व्रत ना हाँ हमहूँ करबै अहाँ खातिर। हमरा खातिर? हाँ। अरे कियाकि वाह। आइ ने काल्हि तऽ हम अहीं के साथ रहबै ना आइ, और ओनाहितो भी अहाँके तऽ पता अपना दुनू के बीच की छै। तऽ करवा चौथ तऽ हम करे सकै छी ना, ओहोमे भौजी के हम नहि कहबै, नहि तऽ भौजी हमर नहि कर देता, हम चोरा के कर लेबै। आ से तऽ सही बात, कुमार लड़की ओना नहीं करे ही कन। नहि करे है? नहीं, कहीं सुनै छियै हमहूँ, लेकिन की कहै छियै, नहि करे के छै, हम कोनो कुमार छी, मने मन तऽ अहाँके अपन पति मानि चुकल छी ना। अरे वाह, तऽ जरूर जरूर अहाँ करू करवा चौथ व्रत, तऽ हम जरूर पहुँचब। जरूर पहुँचबै ना, अखने अहाँके पहुँचे के छै। अखने पहुँचे के छै? हाँ। अरे उ तऽ राति में होइ है ना। नहीं नहीं, हम राति में नहीं करबै, कियाकि राति में भैया भौजी सब करते ना, आ राति में जब हम करबै तऽ सबको देख लेते, तऽ हम चाहै छी एहि दुआरे कि दिने में हम सब कुछ विध व्यवहार कर लू, अहाँके हाथ से पानी पी लू, कियाकि हम तऽ कुछो नहीं खेने छी। नहीं बुझियौ अखन तऽ हम जाइ छलियै दोसर ठाम गाड़ी लऽ कऽ, ताहि दुआरे। कतौ न जाके हमरा से बेसी जरूरी है कि उ चीज? नहीं नहीं, से तऽ नहीं जरूरी छै। तऽ ठीक छै, हम अखन हम पहुँचू। जल्दी से आउ, पहुँचू ने, जल्दी से आउ फटाक से ना। अच्छा ठीक छै, अहाँ फोन राखू, हम अखन ते एलहुँ हन। ठीक ठीक छै। बहुत खुशी, बहुत खुशी, बहुत खुशी हम, किया कि करवा चौथ के व्रत छै आ उ आबै है कि हमरा लग करवा चौथ के व्रत में गदिया गदिया उनके हाथ से पानी पीबै, उनका साथे करवा चौथ मनेबै, कते नीक लगतै हमरा। शादी से पहले हम हर चीज कर लेबै, औरत वे बात नहीं, आइ तऽ हम मांग में सिंदूरो लगा लेबै हुनका हाथ से। हाँ कते नीक लगतै। ऐसे पहले कि भौजी आबै, जहाँ तहाँ हुए थिन, आ हम करवा चौथ के व्रत बना लेबै दिने में, रात में के करतै? लेकिन सामान सब कतऽ से आनबै? आइडिया, सतनी भौजी हुन ओहो करवा चौथ करे के, हुनका पास जरूर सबटा सामान होते। जाइ छी ओकरे सामान के लऽ आबै छी, करवा चौथ पाबनि हम कर लेबै। हाँ जाइ दे। दाई गे दाई, करवा चौथ के दिन है कि जाने के मर्दवा कहाँ चलि गेलै? कहाँ छियै ये? कतऽ छियै बाजू ना। ये ये एहिमे अहाँ की करै छियै? छेनी लऽ के पेनी ठोकै छलियै, सड़ि गेलै हन चदरा। भक बजर खसु, आज से करवा चौथ के दिन है आ करी नहा सोना के तैयार होय लागी हम पबनी करब, ओहि से भी सहल छिकै हम। बुझी हम तऽ बिसरिये गेल छलियै कि आइ करवा चौथ है कन। हैया अभी आबै छी निकलि के। तो जिंदगी में नहीं छी सुधरबल, जल्दी में से निकाल नहा के धो के यार। हाँ हाँ करबै। हाँ पिछ कहाँ चलि गेलै? भौजी। हाँ की कहलियै? की करै छियै? कहलियै अहाँके नहि पता है पबनी छी करने करवा चौथ? हाँ। ओ, भैया तू अंदर की करै छ? आ अंदर की दाइ, हाँ। छेनी लऽ के पेनी ठोकै छलियै, सड़ि गेलै हन। ओ कोठी के पेनी सड़ गेला? हाँ, की हाँ, कहू ठोका खोपी ना तऽ। सब दिन हाँ, रहते हाँ, बिगड़ते, ठोकै कट नहा सोना के तैयार रहते। तू ठोका ना अंदर घुस कऽ। दै छी बच्चा वाला चाइल केना केना करे है के। भौजी ये, हाँ। ये एगो काम छलै यहाँ से। कोन काम कहू ना? हे बुझते छी हमर भौजी केहन हरा शंख है के। हाँ, उ हम तऽ जे हेबे कुछो है। कहैत रहै छी कोनो बात, हमर बात नहीं मानैत रहै हमर भौजी। तऽ अहाँ हमर सबसे दुलारी भौजी छी ना, सबसे फेवरेट भौजी छियै ना। कहू ना। हाँ तऽ ई कथी करवा चौथ के है के तैयारी? हाँ। तऽ एहिमे से कनी कनी जे दऽ देती तऽ हम करवा चौथ पाबनि कर लेतियै अहाँके होयवला नन्दोसी ला। ये अहाँ तभी कुमार छी, अहाँ भी केकरा करबै पबनी ये? अल्लाह नहीं ना करू भैया सुन लेतै। अहाँके होयवला नन्दोसी ला करबै। गिदाई गिदाई, सोहागिन की करतै तऽ कुमारे में कोई पबनी करब? तऽ अहिने काल सोहागिन बनबे करबै नहि? आँय ई एगो दऽ दिअ ना हमरा। हे एगो दऽ हे दिअ। देखियौ। एकटा है भौजी है। ये भैया के पबनी करब हम, धरू ना। अहाँके घर में बहुते सामान होत, लाउ अहाँ, अहाँ लाउ हमरा हे अहाँके घर में बहुते सामान होत, ओहि लऽ कऽ भैया के पूजा कर लेब। अहाँ तऽ राति में करबै ना, हमरा तऽ दिने में करे के है, जाय दू हमरा। ये दाई केहन बात बजै छी ये? हमरे जाउ ओहने। दाई के दाई सहल छी हम, आब केना करियै? गेदाय गेदाय, पहिले 1000 में 500 में झोरा भरि जाइ छलै हँ, आ 2-3 हजार रुपया लऽ के जाइ छियै तऽ झोरा नहि भरै है। जे केला पहिले 50 रुपये दै छलै से 100 रुपये भऽ गेलै हँ, जे सेब पहिले 100 रुपये दै छलै ओ 200 रुपये भऽ गेलै हँ। फल फूल में तऽ आगि लागल है, फल फूल में आगि लागल है, आ सबटा सामान में दुगुना रुपया, दुगुना रुपया लै है। आँय आ नहि लेबै तभियो नहि बनतै, ताहि दुआरे सबटा सामान हमरा लेबे पड़लक हँ। आँय करवा चौथ करै छियौ सजना, हम मानै छी अहीं के सजना। करवा चौथ करै छियौ सजना, हम मानै छी अहीं के सजना। लिया सेनुर ई मंगिया सजा दिया, लिया जलवा या हमरा पिया दिया। लिया सेनुर ई मंगिया सजा दिया, लिया जलवा या हमरा पिया दिया। अरे बाप रे बाप, बहुत सुंदर गीत गावलू ये। अहीं के खातिर। हाँ। एगो बात बताऊ अहाँ के? की? आइ तऽ यहाँ बहुत सुंदर लागि रहल छी, बहुत नीक लागि रहल छी। आते सजलिए संवरलिए हम बस अहीं के खातिर। हमरा खातिर? हाँ। तब ने हम उ छोड़ि छाड़ि कऽ भागलहुँ जनैते फोन केलियै। अरे हम तऽ जायवला छलहुँ औरंगाबाद, लेकिन देखियौ अहाँके चलते चलि एलहुँ झरंगाबाद में। कहलक कि हाँ हम चाहे छियै कि आइ हम अहाँके मुँह चलनी में देखू, अहाँके हाथ से पानी पियो। अरे बाप रे बाप, पिया दू। पहले चालन में हमरा अहाँके मुँह देखा दियौ। हाँ तऽ देख लिअ ने, भरि मन देख लिअ, देख लिअ ने ये। लेकिन अभी तो दिने छै, चांद तो नहीं निकलल छै, तऽ चांद केना देखिए? अच्छा कोई बात नहीं, छोड़ू ना, पहिले हमर हमर मुँह पियाजी देख लिअ। कोनो चांद से कम छै की? नहीं आय कोनो कम छै की? होय होय, दांत फाड़ि के देखै छी अहाँ। अरे नीक से देखब से नहीं है। आय हम नीके से देखा ली। हमहूँ एक बेर देखलहुँ अहाँके। नहीं एक लड़की देखे छै अपन पति के। मर्दाबो के तऽ मन हेतै अपना लवर के मन देखे। हाँ तऽ देख लियौ। आ देखे दिया ना। अरे तोरी के, ओए ओए, तोरा रूप के कौनो ने जो रगे, जद खो सको सब तोरा गे। हाय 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 गे, तोरा रूप के कौनो ने जो रगे, जद खो से कहो सब तोरा गे। नहीं नजारा न लगतो भगवान के गे, जान सुनर लागई छा तू चांद से। आब हमरा ई पानी पिया दिया आ तकर बाद लड्डू अहूँ खा लेब, हमरा आय, खिया आय। देब। पानि पिया मीठा। दू। हाँ। आ तऽ लिया ना, आलू अनैता पिए है। हाँ खुशी रह, खुशी रह। कहलहुँ की कहू ना, की कहै छी? हम अहाँके खिया दू लड्डू? लड्डू तऽ मन है तऽ खुआ दू ना। अरे तोरी के, ई ककरा पता लगी गे? बाबू है? बाबू ये ई तो के ककरो तू बजा के करा दे करवा तो। हमर बाबूजी। है? बाबूजी छथुन। हाँ। ओ तऽ हमर ससुरे लगतै ना। हाँ। ससुर भागै छी रे, भागै छी। गोर की हमरा लागै छी? भगवान, हम की होती बाबूजी तऽ कुमार आदमी पे के करबा कुट करै छै है? बाबूजी तोरा कोई न समझावे वाला छौ, तू अपने मने जे मने जो से करै छै, ककरो से बजा के। बाबूजी जे बाहर चलू ना। जाइ छी हम, हम गाँव जाइ छी, हम जाइ छी गाँव, जाइ छी। चल जाओ, चल जाओ, चल जाओ, चल जाओ, जाओ। तो तू कथी के हल्ला हो रहल छै बाबूजी? कथी के हल्ला करै तेरे बड़ा चोट करै छै के? भौजी से ये दा फोफी। हाँ, ककरा ने ककरा बजा के आनि लेलकै। आइए करवा चौथ के व्रत रखै छी अहाँ? भौजी हाँ, नहीं भौजी नहीं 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 नहीं। तऽ बाबूजी अहाँके कहि रहल छथुन। घर में देखी ने, घर में की सामान सब ने छै, आ तो आना के गोरियाई छी। घर में सामान सब छै, कोनी के पाबै छै किया सब तऽ जानि गेलै। आब बता दिअ सबटा बात। चुप ना, यहाँ अखनी चुप ना। अहाँ बताइए दै छियै। कथी? कनिया, अहाँ बाबूजी से हम कनिया। हाथ मांगि लै छियै अहाँके। दाइ के दाइ, दाइ हमरा से बार बार पूछे छलक है कि से भौजी करवा चौथ के व्रत कुमार लड़की रख सकलै है, कुमार लड़की रख सकलै है? तऽ हम कहलियै ये अहाँ साथ खेली छी कि खेलाड़ छी? हमरा तऽ पते नहि छलै कि इहो करवा चौथ के व्रत रखै है। भौजी स्वात सुतनी देवी कहलकै हमरा रास्ता में रोक के कि अहाँ के ननद हमर सबटा थाली उठा के करवा चौथ के उ लागल। भौजी ओ बात ई छै कि ई दोसर को थोड़ी न छै, ई हिनका से हम प्रेम करै छियै। अरे तोरी के, ई प्रेम करे छै एकरा से? अरे बाप रे अब बाप, भौजी नाम देख अब दला। कोनो अनचिन्हार नहीं छथिन, ई जीजाजी के गांव के ना, जीजाजी के पितिया भाई लगथिन। हाँ हाँ हाँ, चुनापुर में बाबू बुझथिन बाबूजी। एते बाप खेल रे मेल भऽ बाप। गेलै, लेकिन हमरा नहि हिनका पता चलल। तें ने कहै छै अहाँ हुनकर की बेटी बुझै एक छै नंबर के कनिया? खेलाड़ अहाँ तऽ छन। किछु बुझबे नहि सत करै छी। खेली छन। भौजी आँय? एहन बात नहि बाजू। कुमार में एहन गोल खिलेबे आ ई कोन छौड़ा हो? गेदाय गेदाय, ई छौड़ा के घर में बजा के तू करवा चौथ के पबनी कैली? देखियौ, हम आन आदमी नहि छी, हम अपने आदमी छी अहाँके। अरे अहाँके लमान नहि बाबूजी बसैया चुनापुर में? हाँ। अहींके लमान के हम चचेरा भाई भेलियै। हाँ। हाँ। चचेरा भाई तै ला की, ऐसे की बात छै? तो बाबू केहन छी अहाँ यार? तू ओकरा से करबी शादी? तू ओकरे से शादी करबै तें तू दुआरे। अखन के तू करबे, अखन के करली तू शादी? है केहन चली दीदी, बेटी के लोग चाबुस्ती दे है कि बेटी के समझा तो की बुझा के करबै? घर में रखै है। हमर थाली लाबोथिन ओकरा से मांगि कऽ जे लेल के कुमार एने पबनी करऽ लागी हिनका न नहीं दे। त कथी ला देलियै? हमरा किया उल्हन पर दे छी? अच्छा हम देलियै, ई छीन कऽ लाग हमरा हाथ से। अहाँ हिनका से बड़ बड़ अथी छियै ना, करवा चौथ के बड़ समाज कमजोर के छियै। छलियै। हमर ननद बड़ बढ़िया। हमर सा 100 बात कहलक ई लयर के छीन कऽ जबरदस्ती। गे दाय गे दाय, अब यह कहथिन हिनका बेटी से के बियाह करतन, के हिनका बेटी के मांग आब से तऽ कोइ नहि करतन? करतन। से कहथिन। आब के करतै? ई तऽ गुल सबटा कुमारे में खेल लेलकै, तऽ एकरा कोन छौड़ा कोन मर्दाबा पूछतै? आब कोन नहि पूछत। देखू देखू, हम फोपी से बियाह करला हम राजी छी। हमरा दीदी बियाह करा अभी तो नहीं किछो हम भेलै, करै अभी ला बियाह तैयार करबा छी। देथिन। हाँ। करा देथिन सेनुर। हम करे ला तैयार छियै। हम जिंदगी भरि एकरा सुखे देबै, दुख कहियो नहि देबै, बुझलियै कि नहि? दुख कहियो नहि देबै। आ हमरा साथे बियाह करा देबै तऽ इहो खुश रहतै, हमहूँ खुश रहबै। बाबूजी हाँ। की कहै छथिन? हमहूँ कहै छियै कहिये दै आइये। हाँ बाबू करा देथिन बियाह। करबा देथिन अरे बियाह। के भैसे गेलै तऽ की हंसी करबै? होतै जकेला ने इज्जत बढ़तै। बाप रे आ बाप। तऽ ई सब राजी छथिन? हाँ हम राजी छी। राजी छी? हाँ। तऽ ठीक छै, हम अखनते अपना गाँव जाइ छी, अपना बाबूजी से बात करबै आ बात विचार केलाके बाद बराती के साथ बरियाती के अभी कर किछु नहि, बरियाती तक डोली में सहित लऽ जेबै हम उठा के। नहीं अभी ए, डोली में लऽ जाब जाबही तऽ लऽ जाउ ने सेनुर धऽ कऽ, हिम्मत नहीं है? अभिये? हाँ अभी। नाम हंसा के जेबै घिना कऽ। अरे यहाँ सब कहबै तऽ हम अभिये उठा के लऽ के चलि जेबै, लेकिन नहि, हमहूँ सर समाज के लऽ कऽ चलै छी, सर समाज में रहै छी, गाँव समाज में रहै छी, तऽ अपन मान मर्यादा के साथ हम चाहै छी बियाह करी। जब एते बुझते छली तऽ हमरा बराती लऽ ई कऽ सब नहि एती। बुझे के है, नहि गमे के है। हमरा ननद के साथ अहाँ खेलवाड़ कलियै तकरा से शादी करियौ। हाँ तऽ शादी करै ला तैयार छी। फोफी कहियो ना अहूँ। हाँ भौजी, ई कहाँ कहियो इनकार केलखिन से? हम अभी तऽ- तो कहिए तो रहल कि हम शादी करबै। हाँ। अगर नहीं विश्वास है अहाँ सबके ना, नहीं होया ना, सबको कहे ना कि अखन तो शादी कर, अखन तो शादी कर, तो कोई बात नहीं। बाप रे बाप, ये लिया सिंदूर, कान कटवा लगा दिया हमरा। अहाँके? हाँ अभी ठीक छै। हाँ लगा दियौ। सोहागिन अहाँके बनाइए दै छी। बियाह से पहिने पबनी करती। आब खुश भेलहुँ अहाँ सब? खुश छी। आब आब हम सब बहुत खुश छी। हाँ आब नहि ने धोखा देब? ना ना। हाँ, एको दिन नहीं भेल धोखा। दाय कहली कि हम सब अहाँ पर आरोप लगैली है, हम की पूरा समाज अहाँ पर आरोप लगाइत रह, कियाकि कुमार लड़की, कोई भी कुमार लड़की रहे, उ कुमार शादी से पहले जे करवा चौथ के व्रत रखे है तऽ पूरा समाज ओकरा गलत नजर से देखे है। हाँ भाभी, बुझलियै? अहूँ के बात हम मान ली। कोई भी कुमार लड़की अगर करवा चौथ के व्रत रखते ना तो लोग गलते सोचते, लेकिन हमहूँ जे करवा चौथ के व्रत रखली तो किछु सोचे के ना। जरूरी ई नहीं छै कि एक पत्नी ही अपन पति के लेल करवा चौथ के व्रत रखते। अगर कोई लड़की अगर कोई लड़का के दिल से माने छै ने तो हुनको लेल व्रत रख सकै छै करवा चौथ के। बुझलियै कि दर्शक बंधु, हम सही कहलियै कि गलत हमरा तऽ पता नहीं है। सब कोई कहे कि कुंवारी लड़की करवा चौथ के व्रत नहीं कर सके, नहीं कर सकैया, लेकिन हमरा तऽ नहीं पता कि हम सही केली कि गलत। ई बात अहीं सब बतायब कि सही छै कि गलत।